बाबाजीके कहलकनि हेँ दीदी, छोटकी लाल दीदी, आबि जाय लए एते। हँ, तऽ 10 दिन एते रहऽ लए। अच्छा। बुझलियै? तऽ बाबाजी चलि जेथिन, 10 दिन ओते रहथिन दीदिए लग। बुझलियै? हँ। तऽ भेज दै छियनि बाबाजीके काल्हि खुन। नहि पप्पाजी, बाबाजी एतै रहथिन, कतहु नहि जेथिन। दीदीके एतै बजा लियौ। 10 दिन लेल हमरा बेटी है जाय दे। अच्छा, नहि नहि बाबाजी, 2 दिन एतै रहि जाउ, एतै बजा लै छी। अहाँके कतहु नहि जाय देब, एतै रहि जाउ। अहाँके कतहु नहि जायब। अहाँके ओतऽ के सेवा करत? पानि के देत पानि? तऽ हमही आनि दै छी, से बुझलियै? जाइत हमही दै छी, दबाइ हमही दऽ दै छी, सब काज हमही कऽ दै छी। जे अहाँ कहै छी ताहि लए आबि जाइ छियै, से बुझलियै? तैँ एतै रहि जाउ। दीदी के रहबे करबै। हँ, आ दीदी के एतै बजा लै छी, नीक रहत। काज कऽ दै छी तऽ ओतऽ अहाँके की काज कऽ देत? दवाइ के देत? बाबाजी, अहाँके कतहु नहि जाय देब। अहाँ हमरा अच्छा बाबा छी, दुलार बाबा छी। अहाँके कहियो कतहु नहि जाय देब, से बुझलियै? अहाँ प्यारा बाबा छी, अहाँके सेवा करै छी ने, तैँ ओतै रहि जाउ। ओ जोतै छी ने, एतऽ हैप्पी होली खेला लेब। हैप्पी होली तऽ आब हेबे वाला छै, बुझलियै? हँ, तैँ लऽ कऽ ओतऽ नहि जेबै। हँ। दीदी, एतै। दीदीके कहियो आबऽ लए। हँ, एतै दीदीके फोन कऽ दै छी, एतै आबि जाउ। हँ।